ओ रहती तऽ आरो बहुत खुशी रहती अहाँ कहू ना हाय कलकतिया वाली के बेटी छियौ फूलो पान लगाबो बाबा। गुड मॉर्निंग साथी सब, जय Siya Ram. Welcome to my blog Ishika Maithili blog. तऽ आइ ब्लॉग हम अहाँ सबके समक्षमे लेने छी फिल्म कलकतिया वालीके रिलीजके। तऽ आइ सिरहाके कल्याणपुरमे रिलीज भऽ रहल है। अहाँ सबके सबके तऽ बुझले होतै, आओर हम एहिसँ पछिलका ब्लॉगमे सेहो अहाँ सबके कहने छलियै। तऽ आइए ओ दिन है कि फिल्म हमरा सबके रिलीज भऽ रहल है। बहुत खुशीके दिन है, खुशीके दिन है, लेकिन खुशी नहि छी। सबके बुझले बात है कि अकेला नहि छी, आओर काश ओ रहती तऽ आरो बहुत खुशी रहती। अहाँ सब जोरे हँसि हँसि कऽ एकदम कुदि कुदि कऽ अहाँ सब जोरे शेयर करितियै, लेकिन नहि है। आब कथी कहू अहाँ सबके, तैयो अहाँ सबके आइ तक हम ब्लॉगमे सब चीज देखबै छी। हमरा सबके टीमके सब जते कार्यक्रम होइ जे होइ से देखबै छी। तऽ आइयो अहाँ सबके हम देखायब ओतऽ जाकऽ फिल्मके रिव्यू सब देखायब अहाँ सबके। आओर जे सब यदि अहाँ सब हमर ब्लॉग देख रहल छी, यदि अहाँ सब फिल्म देखली तऽ हमरा कमेंटमे जरूर कहब अहाँ सबके केहन लागल फिल्म। हमरा सबके हमसब कोशिश कयने छी बढ़िआँ बनाबऽके, शायद कहूँ भूल चूक भऽ गेल होतै तऽ आब कथी कहबै, माफ कऽ देब, आब कथी कह सकै छी। तऽ चलू साथी, सब गोरा चलि अयलै, गाड़ियो चलि अयलै। मनीषा कनिका रेडी होइ हइ लास्टमे तऽ कनि टाइम लागि गेलै। आओर बाहरमे सब गोरा बैसल हइ। आब हमसब निकलबै आओर ओतऽ सब गोरासँ अहाँ सबके भेटबै छी। तऽ चलू। हेलो, what is दिस? ई कथी है, कथी है? विच दीवा लिपस्टिक, दीवा लिपस्टिक लगाओ, दीवा लिपस्टिक, दीवा लिपस्टिक। मम्मी कहाँ बेटा? मम्मी, मम्मी कहाँ है? मम्मी, मम्मी यहाँ देखिए, मम्मी देखिए, सरदारनी दीवा मम्मी के देखिए, सरदारनी यहाँ देखिए, मम्मी सरदारनी। हम फिल्म के रिलीज जा फिल्म के शूटिंग होइ छलै ने, एहन छलियै आ दीवा छलै 5 महीना के। देखियौ दीवा एहन भऽ गेलै, एते बड़का भऽ गेलै, हम एहन भऽ गेल। आ आइ फिल्म के रिलीज कथी कहै छी। चाची के देखिए, चाची हाय कहू ना। हाँ सर, प्रणाम सर। हाय कहू ना, एना कहू ना, हाय कहू ना, हाय। लाजे हो। हाँ देखिए एकरा लिपस्टिक लगा लेना। हे वाह वाह। पानी देखे है तऽ एकर अलगे खुशी रहे पानी। ओके साथी सब, तऽ हमसब निकलि गेल छी सिरहा कल्याणपुरके लेल अपन फिल्म कलकतिया वालीके प्रीमियर शोके लेल। डर हइ मनमे कनि कि केहन होतै, पब्लिकके केहन लागतै, आओर एक्साइटमेन्ट सेहो हइ। पहिल फिल्म रिलीज भऽ रहल हइ आइ, आओर हमसब पहुँच गेल छी कल्याणपुर देवी मन्दिर दुर्गा मन्दिरमे। कोनो नीक काज शुरू करऽसँ पहिले भगवानके गोहराबऽ पड़ै हइ, अपन गोसाइके गोहराबऽ पड़ै हइ, कुल देवता आ जते भगवाने सबके हमसब गोहरैली, प्रसादी चढ़ैली, दर्शन कैली। बस भगवानके एतने कहली कि मतलब हमरा सबके मेहनत काज लागि जाय, दर्शकके कमसँ कम ई चीज नीक लागै। फिल्म हमसब एते मेहनतसँ बनैली, फिल्म नीक लागै दर्शक सबके, कैलाकि भगवान तऽ हइ भगवान हइ, लेकिन दर्शको हमरा सबके लेल भगवान हइ। दर्शकेके कारणसँ हमसब एते हिम्मत करै छी करऽके लेल। आओर एहन घटना भेल, एहन समयमे, दुःखके समयमे सब गोरा हमरा सबके साथ देलियै, एहन मतलब सान्त्वना देलियै एहन दुःखके घड़ीमे। हँ, एक दू गोरा कोइ कोइ छलै जे हमरा सबके हिम्मत तोड़ैके कोशिश केलियै, लेकिन अहाँ सब ओकरा बहुत नीक जवाब देलियै आओर अहाँ सब अखन धरि हमरा सबके साथ छी। ओहिके लेल हमसब अपना आपके बहुत भाग्यशाली ठानै छी आओर बहुत अहाँ सबके आभारी छी हमसब। तऽ हमसब देख सकै छी कते सुन्दर सुन्दर भगवानके मूर्ति हइ, देख कऽ तऽ मन एते प्रफुल्लित भऽ गेलै, बाते छोड़ि दियौ। अहूँ सब दर्शन कऽ लिअ गाइज। पूजा सब भऽ गेलै, ओतऽ बाहरमे दर्शक सब सेहो छलै, सबके हमसब पर पूजा कऽ कऽ प्रसादी सेहो बँटलियै गाइज। एतऽ हम पूजा कऽ रहल छी। तऽ साथी सब मन्दिरमे पूजा केलाके बाद जतऽ हमरा सबके फिल्म रिलीज होबऽवला छलै, जतऽ टेंट हमसब बनेने छली बनबेने छली, तऽ ओतऽ हमसब पूजा केलियै सब गोरा मिलकऽ आओर प्रोजेक्टरके सेहो पूजा केलियै। आब किछु देरमे फिल्म चलऽवला छलै आओर तब तक ई गीत अंशाके आओर अरुणके गीत चलेली, हमसब देखलियै आओर अंशाके याद कयली आओर ओकरो स्मरण कयली, गोर लागली। ताहिके बाद कनी देर टाइम छलै फिल्म रिलीज होइमे, तऽ हमसब बाहर दर्शक सब जोरे भेट कऽ फेरसँ अन्दर गेलियै गाइज। साथी सब, तऽ आब किछु देरमे फिल्म चलऽवला है। बहुत लेट भऽ गेलै। 11 बजेके टाइम देने छलै, लेकिन 12 भऽ गेलै। कैला तऽ प्रकृतिके कनि दिक्कत भऽ गेलै, प्राकृतिक प्रॉब्लम चलि एलै, नेचुरल प्रॉब्लम। एते हवा बहै, एते हवा बहै हइ कि जे हॉल छलै ओहिके टेंट सब सब एकदम हिलै हइ एकदम। फेरसँ ओकरा मतलब फेरसँ री कैली, री बनेलकै, सब गोरा मिलकऽ सब बनैबते हइ अभी। तऽ आब किछु देरमे बस आब चलतै फिल्म। आओर जे लेट भेलै, जे सब देखै छियै वीडियो, लेट भेलै तऽ माफी चाहै छी। ई प्रकृतिके एहन प्रॉब्लम भऽ गेलै, नहि तऽ हमसब तऽ 11 बजे कहने छलियै रिलीज अथी चलाबऽला। बाबा सिकंदर, अपने से आग्रह है कि अपन मंतव्य कलकत्ता हो रहल है, सब कलाकारो आयल है और वरिष्ठ कलाकार बाबा सिकंदर जी अपने से सबका बहुत एहिके बाद श्रद्धांजलि सभा के आयोजन है। कहानी है का द्वारा सबको देखू मैथिली फिल्म, मैथिली लव कहानी you बढ़ाओ। मिथिला टीम के। मधेसमा मिथिला क्षेत्रमा कैयौँ वर्षपछि आज कलकतिया फिल्म आएको छ र मधेसवासीको लागि, मिथिलावासीको लागि एउटा हर्ष र उल्लासको यो वातावरण छ आज। त्यसै क्रममा हामी माननीयज्यूसँग कुरा गर्न चाहन्छौँ। माननीयज्यू नमस्कार। कते खुशी छी अपने? एकदम बहुत खुशी छी। कलकत्ता वालीको लागि एक लाख। र यसै क्रममा हामी अब कल्याणपुर नगरपालिकाको मेयर रेखा यादवसँग कुरा गर्न चाहन्छौँ। मेयर साहब नमस्कार। आदरणीय दर्शक, आई वह प्रीमियम शो महादेव जी के कृपा से और अपने लोगन के लार प्यार से देख रहे हैं, मुदा ई बहुत प्यार से बनायल गेल अपना माटी के प्रेम में। Director producer mister Arun Vijay ji छथिन, उनका लेल एक बेर जोरदार ताली बजा दी, जे दिन राति अहम मेहनत के साथ एहि सिनेमा के तैयारी करने छथिन। तहिना एहिठाम आथी भाई छथिन। घटला के बाद सब गोटे कलाकार सबसे प्रेम करै छी, तऽ पहिल में 1 मिनट मौन धारण सब गोटे करी, अपना अपना ठाव से ठाढ़ भऽ कऽ, आ तकर बाद सिनेमा शुरू हेतै। सब गोटे ठाढ़ भऽ जाय आ अनीशा झा के एक श्रद्धांजलि दी, तकर बाद सिनेमा शुरू हेतै। समय शुरू। तऽ साथी सब, हमसब गोरा मिलकऽ अंशाके लेल 1 मिनटके मौन धारण कयली। हमही सब कलाकारे सब नहि, जते दर्शक सब छलै ओतऽ 250-300 दर्शक सब, सब गोरा अंशाके लागि मौन धारणमे 1 मिनट बैठलै। हम कहै छी साथी सब, सब कलाकारके एते इज्जत मिलबाक चाही। हम तऽ आरो ई कहै छी कि जीवितमे एते इज्जत भेटती तऽ कते नीक रहती, लेकिन लोग मरलाके बाद इज्जत करै है। एतने कहऽ चाहै छी कि जीवितमे इज्जत करू। साथी सब, अहाँ हमर आँखिके सामनेके बात अइ, बुझै छी अहाँ सब। बैस जाइ, एकदम शांतिपूर्वक एहि सिनेमा के अपने सब देख देबै मनोरंजन। फूलो पान लगाबो बाबा। गोदवा लिया न गोदना। अहाँ सही छै, एक तरफा प्यार कहियो सफल नहि होइए। भीड़ बाहर बहुत है, अहाँ सब एक एक आदमी धीरे धीरे निकलब, भीड़ नहीं करब, धिया पुता सब सेहो है। आ बाहर जतेक दर्शक लोगन ठाढ़ छी से गेट खाली छोड़ देबै, किछु देर के बाद पुनः दोसर शो चलते, अपने सब एकदम धीरे धीरे आराम से निकल जाए। बहुत बहुत धन्यवाद, अपने सब पहिल प्रीमियम शो एहि कल्याणपुर के पवित्र भूमि पर देख ली, ताहिके लेल अपने सबके बहुत नीक बहुत बहुत धन्यवाद। तऽ साथी साहब सबके हमसब पुछलियै फिल्म केहन लागल। फिल्म खत्म भेलाके बाद सब गोरा एते हर्ष उल्लासके साथ ताली बजेलखिन और सब गोरा कहलखिन कि मतलब ई मैथिली फिल्म एहन होतै हम नहि सोचने छली, बहुत नीक लागलै दर्शक सबके। लाइन है लाइन सरिया के मकर से हट कर रहब। केना छी? देखलियै बच्चा सब कते हल्ला करी, बाप रे हमरा तऽ काजल बहि गेल पूरा, केहन आँखि बोल। मैथिली फिल्म कलकतिया वाली बनौनु भयो, खुसी लाग्यो सर, कति खुसी हुनुहुन्छ? अब अहिले त एकदम धेरै खुसी, किनभने यहाँ टेन्ट लगाएर हामीले यहाँ फिल्म रिलिज गरे अनि यति पब्लिकको माया पाइरहेको छौँ, हामी एकदम खुसी छौँ। कलकतिया वाली फिल्म को नाम किन राख्नु? अरू पनि छन् शब्दहरू मैथिली। गाइस हमर फिल्म चले है और बाहर आरो आदमी सब रुकल है तेसर शो के लागे, तेसर शो के तेसर शिफ्ट के लागे। गाइस थक गए बेचारा। मेरा डायरेक्टर खुश हुआ है। खुश हुआ, सब खुश, दर्शक भी खुश हुआ, दर्शक भी खुश हुआ, दर्शक खुश हुआ तो सब। हाँ चलो भगवान की कृपा से सब खुश हुआ। ओके साथी सब, तऽ सेकेंड शो सेहो खत्म भऽ गेलै। सेकेंड शो के दर्शक सब देख सकै छी, आरो बाहर छलै आरो भीतरी चलि आयल छलै फोटो वीडियो के लेल। एते खुशी लागलै, हम सबसँ पुछली केहन लागल, पर्सनली पुछली दाइ माइ सबसँ, सबसँ दाजू आ सबसँ, सबसँ काका सबसँ कि केहन लागल अहाँ सबके फिल्म। तऽ सब गोरा बहुत हँसी मतलब हँसिते हँसिते कहलखिन बहुत नीक लागलै, मतलब बहुत खुशी छी हमसब अहाँ सबके फिल्म देख कऽ। हमसब दर्शक के सेहो उत्साह के लेल हमसब ओतऽ गेल छलियै कि हमसब रहबै ओतऽ, सब गोरा देखतै, कलाकार के सेहो खुशी लगतै, दर्शक सबके सेहो अपना जकाँ होतै। और हमरा सबके तऽ दर्शक दोसर बुझेबे नहि करियै, सब अपन बुझाइत रहै। तऽ हमसब आब घरे जाइ लए निकललियै। अहाँ सबके तऽ बुझले बात है, हमर दीभा ओतऽ घरे छलै, हमरा बहुत जोरसँ हम मिस करै छलियै दीभाके, ताहि दुआरे गाइस। केना बजै सर के थोड़ा ना कभी घिचा देब हम कहलिए हमरा हमरा गांव से आले। नहीं, हम कहलिए ओकरा डांटै है। हम कहली हमरा गांव से देख आले कहूं। हम सब नहीं डांटै छी ककरो। कौन सर कहै छलै जाब ना जे हां अपना सब ले जाओ। नहीं 33 में हो गया। हां, पुगते पुगते देखियो 8:15 हो गेलै। कते दूर है हमरा नारायण कते में है? जनकपुर से कल्याणपुर पुर पुर है। बताइ गेलियै जाली वाला फ्रिज में दीभा के मिस करै छी। दीभा के गाइस, दीभा के मिस करै छी। जाली में लगा दे लगो नेपाल लगाइनो लगाइनो। साथी सब, तऽ अहाँ सब ब्लॉग देखलियै, अहाँ सबके केहन लागल फिल्म कलकतिया वाली? एते प्यारसँ देखली अहाँ सब, एते सपोर्ट कैली, ताहिके लेल तऽ कतनो धन्यवाद कही तऽ अहाँ सबके ओ कमे है। हमर औकात नहि कि हम अहाँ सबके शुक्रिया कहि सकै छी, तैयो कोशिश कैली कि अहाँ सबके शुक्रिया कही, धन्यवाद कही। तऽ आओर एकटा गलती, मतलब एकटा गलती भेल होतै हमरासँ, हमरा बुझाइ जेना, आओर माफी पहिले माँगि लै छी ओहि चीजके लागि कि ओहि भीड़मे, ओते भीड़ छलै, अहाँ सब ब्लॉग देखलियै, ओते भीड़मे ककरो ककरो आवाज हम नहि सुनि सकलियै शायद, हमरा बुझाइ जेना। तऽ यदि फोटो वीडियोके लेल अहाँ सब यदि छुटि गेली तऽ हमरा ओहिके लेल एकदम माफ माफ कऽ देब। आओर हम कोशिश तऽ ई कयली कि सबसँ सबसँ वीडियो करी, सबसँ फोटो खिचाबी, सबसँ प्रतिक्रिया ली कि अहाँ सबके फिल्म केहन लागलै कहि कऽ, लेकिन कोइ कोइसँ यदि छुटि गेल है, ओहन भीड़मे आवाज नहि सुनली, नहि देख सकली, तऽ हमरा माफ कऽ देब। आओर नेक्स्ट टाइम जरूर, नेक्स्ट टाइम जतऽ जतऽ फिल्म लगतै ततऽ ततऽ जरूर फोटो लेब आओर वीडियो बनायब अपना सब साथी सब। फिल्म बहुत जगह लागऽवला है अभी अभी लगातार 2 महीना हरेक गाँवमे, हरेक गाँवके महिला पुरुष बच्चा बुच्ची कोइ नहि छुटबै फिल्म देखऽके लेल, हरेक गाँवमे लगतै। तऽ नेक्स्ट टाइम अपना सब फोटो खींचब आओर वीडियो बनायब। तऽ thank you so much guys. Okay guys, bye, love you all.